सहकारी ठगी प्रकरण में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने के कारागार में गेला 11 दिन पहुंच चुकल अछि। ओना एहिसँ पहिनहु ओ इएह प्रकरण के लऽ कऽ 80 दिन कारागार में रहि चुकल छथिन, मुदा फेरसँ कारागार में पहुंचला हुनका 11 दिन बीत चुकल अछि। तुलसीपुर उच्च अदालत के आदेश बमोजिम चैत 22 गते जे तुलसीपुर उच्च अदालत आदेश देने रहे वह आदेश बमोजिम ओ कारागार में पहुंचल छथिन। कारागार में हुनका चैत 25 गते पहुंचाओल गेल छलै। तुलसीपुर उच्च अदालत के न्यायाधीश रमेश ढकाल आ स्वीकृति पराजुली के संयुक्त इजलास से जिला अदालत के आदेश के उल्टबैत हुनका फेर से कारागार में राखऽ के आदेश सुनलकै। एहिसँ पहिने जिला अदालत हुनका धरौटी में छोड़ऽ के आदेश देने रहे, मुदा उच्च अदालत धरौटी में ई जे जाहि प्रकृति के अपराध छै ओहि प्रकृति के अपराध में रवि लामिछाने के धरौटी में नहीं छोड़ल जा सकैत अछि से कहि कऽ हुनका फेरसँ अदालत कारागार में पठाबऽ के आदेश सुना देलकै, जाहि के बाद में फेरसँ रवि लामिछाने के कारागार में जाय पड़लनि। ओना एहि आदेश के चुनौती दैत रवि लामिछाने सर्वोच्च अदालत सेहो पहुंच चुकल छथिन। सर्वोच्च अदालत हुनकर आदेश, हुनकर जे मुद्दा के आदेश छै उच्च अदालत जे देने, ओहि आदेश के कैफियत के प्रतिवेदन मांग केने छै आ ओ प्रतिवेदन के अध्ययन केलाक बाद सर्वोच्च अदालत अपन निर्णय सुनतै। अखन जे आइ हम चर्चा करब, अखन जे ओ कारागार में छथिन तो हुनकर दैनिकी केना बीत रहल छै। अखन ओ रूपन्देही कारागार में छथिन। रूपन्देही कारागार में कोविड के समय में एकटा छोट कक्ष बनाओल गेल रहे कैदिए सबके लेल, मुदा कोविड के समय में बनल ओ छोट कक्ष प्रयोग में नहीं आनल गेल छल। रवि लामिछाने के सुरक्षा के ध्यान में रखैत वएह कक्ष में राखल गेल छनि। अन्य कैदी सब संगे यदि रवि लामिछाने के राखल जेतै तऽ सुरक्षा के वातावरण सेहो बिगड़ि सकैए, हुनका पर असुरक्षा के खतरा सेहो भऽ सकैए, से सोचि कऽ हुनका वएह कक्ष में अलगे से राखल गेल अछि। मुदा सामान्य कैदी जकाँ रवि लामिछानेके भेटऽ लेल ओहिठाम सामान्यतया कियो नहि अबैत अछि से कारागार प्रशासनके कथन छै। दैनिक 2 सए लऽ कऽ 4 व्यक्ति मात्रे अबैत अछि कारागार प्रशासनके कथन छै। कारागारमे अन्य सामान्य कैदिए जकाँ ओ भोजन खेनाइ रुचबै छथिन। सामान्य कैदीके जे कैदीके लेल जे खाना पकाओल जाइ छै जेना भात दालि तरकारी, हुनका सेहो वएह भोजन देल जाइ छै। ओना कारागारके अधिक कारागारमे जे ओ छथिन तऽ अधिकांश समय हुनकर अध्ययनमे बीत रहल कहल जा रहल छै। ओ नेपाली आ अंग्रेजी भाषाके विभिन्न पुस्तक सब रखने छथिन। आ ऐतिहासिक पुस्तक सब ओ विशेष रुचा रहल कारागार प्रशासनके कथन छै। ओ वएह पुस्तक सब अध्ययन कऽ कऽ अपन समय व्यतीत कऽ रहल छथिन। संगे कारागार प्रशासन के अनुसार जखन हुनका पूछल गेलनि जे आर किछु इच्छा अछि तऽ हुनकर जवाब छलनि जे नहि, कारागार एहने होइ छै, सामान्य कैदीके जाहि किसिमसँ व्यवहार कयल जाइ छै ओही किसिमसँ हमरा व्यवहार कयल जाय, से कहने छथिन जवाबमे। संगे अन्य सामान्य कैदी सब जकाँ हुनका सेहो फोन करऽके, रेडियो सुनऽके छूट देल गेल छै, फोन सेहो कऽ सकथिन से कहल गेल छै। ओना रवि लामिछानेके दैनिकी अहिना बीत रहल छै। सर्वोच्च अदालतमे हुनकर ई जे चुनौती देने छथिन उच्च अदालतके निर्णयके, ओ उच्च अदालतके निर्णयके सर्वोच्च अदालत पलटबै छै वा नहि से तऽ देखऽवला विषय छै। आ अन्य जिला सबमे सेहो अहिना कऽ इएह प्रकरणमे सहकारिये ठगी प्रकरणमे ओ धरौटी बुझा कऽ छूटल छथिन। मुदा रूपन्देही जिला अदालतके मुद्दामे की भेल छै तऽ रूपन्देही जिला अदालत जे फैसला सुनौने रहै हुनका धरौटीमे छोड़ऽके, ओहि फैसलाके उल्टा कऽ तुलसीपुर उच्च अदालत हुनका फेरसँ कारागारमे पहुँचाबऽके आदेश सुनौलाके बादमे ओ अखन कारागारमे पहुँचल छथिन।